नमस्कार प्रणाम, हम छी पल्लवी झा और अपने सब देख रहल छी अखन मिथिला टीवी। अखन हम अपने सबके देखाबऽ चाहब जे हम छी अखन उज्जैन के सांदीपनि महर्षि सांदीपनि आश्रम में, जतऽ अपने के नटखट कन्हैया, अपने सभक नटखट कन्हैया कान्हा, जिनका बहुते नामसँ पुकारल जाइ छनि, हुनकर ओ अपन पढ़ाइ पूरा केने रहथिन, जे कि एतऽ बतायल जा रहल यऽ जे एतऽ सुदामा कन्हैया जी के पढ़ाइ पूरा कयल जा रहल छनि। आउ ओतऽ के दृश्य हम अपने सबके दिखाबी। आउ एक बेर फेर अपने सबके दिखाबी जे श्री कृष्ण द्वारा सीखल गेल 14 विद्या, एहिके दर्शन हम अपने सबके कराबऽ जा रहल छी। आउ हमरा संग अहूँ सब एहिके दर्शन कयल जाउ। 14 विद्याओं की कला दीर्घा, देख सकै छी अपने सब, 14 विद्याओं की कला दीर्घा जे हम अपने सबके देखाबऽ चाहब। देख सकै छी, फर्स्ट विद्या है पुराण माइथोलॉजी, दोसर विद्या मीमांसा, तेसर तर्क, चारिम विद्या अइ कल्प और पाँचम अइ धर्मशास्त्र। एहि के संग छठम भेल निरुक्त। सातम भेल ज्योतिष। आठम भेल व्याकरण। एहिके संग नौमा भेल छंद शास्त्र। देख सकै छी अपने सब कते डिटेल में एहिठाम बतायल गेल ये। दसम भेल शिक्षा। 11म भेल आयुर्वेद प्रधान। 12म भेल संगीत प्रधान। 13म भेल यज्ञ प्रधान और 14वां और अंतिम भेल अग्नि प्रधान। इएह ई 14टा श्री कृष्ण द्वारा सीखल गेल 14टा विद्या जाहिके बारेमे हम अपने सबके देखेलहुँ हेँ और अपने सबके बतेलहुँ हेँ। एतुका दृश्य अपने सब देख सकै छी कते मनमोहक यऽ, कते श्रद्धालु सब एहिठाम दर्शन करऽ लेल आयल छथि, देख सकै छी अपने सब। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot WordPress dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।